दुर्गेश भाई यो 10,000 रुपया दिया ना, हमर बाप के एक्सीडेंट भए गेलै। ई नवका तू कोन ड्रामा कऽ के एला हो? ई ड्रामा नहीं, हकीकत है। प्लीज प्लीज, दिया ना 10,000। पिछला 15,000 सामान के बचले छ, फेर तू 10,000 मंगे ला आबि गेला। एते दिन सामान के उधारी लऽ जाइ छला, आब तोरा हम पाइयो उधारी दिया? ना। ई नवका कोन ड्रामा कऽ के हम एला? एक एक पाई अहाँ के तू चुका बहुत देब। बड़का ड्रामा बाज छ। पाई नहीं देबा तू, अपन पहिले क्लियर कर पिछला, हमर तकर बाबू के बाद। एक्सीडेंट भऽ गेलै। कहियो बाबू के भऽ जाइ छ, कहियो आब my के नहीं एक्सीडेंट भऽ नहीं, जेतौ हम तऽ झूठ मंगे नहीं ला बोले आबि छी। हम कट्ठा कट्ठा बेच के तोरा अहाँ के चुका तोरा देब। से तऽ झूठा केओ छैहे ने, तू तऽ झूठे नहि, टा कि हम पैर बजै। पड़ै ए, छियै। तू भागत तू नहि। खाली, तू खाली झूठे टा बजै छ। नहि, नहीं, 10,000 रुपया मदद करू प्लीज हम। तू तू झूठे बजै छ, भागत, तोरा नहि देबऽ देबऽ हम, जा। सुभाष भाई। की भेलो? जुलुम भए गेलै। की भाई भेलो रो, की भेलो? ये हमरा 10,000 रुपया दऽ दिया ने भाई। की करबी? हाँ, बाबू के एक्सीडेंट भए गेलै ये। अरे ई कोन नाटक केली यारो? ई नाटक ने, हकीकत है। ई कोन भगवान कसम। ए रे तोरी के, ई कोन कसम होइ छै? हमहूँ कसम खा लियौ, देबही हमरा 20,000? नहीं, मजाक नहीं करे छी। पहिले भाई। तू ला ना पहला पैसा। अहाँ पहला। के क्रिया भाई अरे दिया। पहला ना पहिले रो, सामानो हमर फूटत। हम पहला, सब पहला। हम सबटा पाई दे। नहीं नहीं, ओना नहीं छै। पहला पहला पिछला पाइ देलही तू? प्लीज भाई, मान जाओ ना भाई। प्लीज हम नहीं बुझै छियै तोरा, एक हम पढ़ल लिखल रही तब ने। सब सब से आके छियै, अहाँ नहि दे देबै? किया देतौ? कते कते तू रखने छी? देलही केकरो पाइ? अहाँ के अखने हमरा ओ पान वाला कहै छल जे कि हमरो पाइ रखने अछि। देलही ओकर पाइ? अहाँ जे जे कहबै से से कह, अहाँ उ के हम दुकान नहि में बुझै छियै काम तू कर। पाइ देलही हमर से बात तोरा तऽ ओहि दिन हम बिसरि गेलहुँ। के छी रौ? कतऽ घर छौ रौ? घर कतऽ छौ? कोई नहीं मदद करे। तोरा के मदद करतौ? सुन सुन। भाई जेपी भाई, 10,000 रुपया दिए ना भाई, बड़ा जुलूम भ गेलै। तोरा हमरा बाप के एक्सीडेंट भए गेलै भाई। ई कोन लवका डरामा छौ रे? ई लबका डरामा ने, हकीकत है। जल्दी दिया ना, गोर पकड़े। हाँ, हाँ, जल्दी। ना ना, दिया ना ये भाई, जल्दी दिया ना। बड़ा जुलूम भए गेलै। ई कोन लवका डरामा छौ? लबका जुलूम ना, अहाँ के कसम खाइ छी यहाँ भाई, दिया ना भाई। एकटा बात कह देना जे कहला जे पाइ तोहर दोकान पर दऽ जबह, से पाइ तऽ अखन तक दऽ नहि गेला। एकोटा पाइ नहि राखब। आइ जुलूम भऽ गेलै, दिया ना। अहाँ नहि सहायता करबै तऽ के करतै भाई? नहीं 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 नहीं, जो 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 हमरा ला पाइ तऽ नहि, तोरा सन सन ठकहर के बाप रौ बा कहियन के खेने छै से ठा तोरा के पाइ जो जो लबका ड्रामा नहि, हम नहि बुझै छी। जो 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 जो। नहीं, मानू ना बात भाई, प्लीज मानू ना। हम नहि कुछ बुझै छियै, जो जो जो। हेलो, हाँ सर, भाग व्यवस्था भऽ गेलै, आबि रहल छी। के छै, के छियै रो? वएह डॉक्टर है। अच्छा, डॉक्टर छै, डॉक्टर की रे? हाँ, हेलो, अइया देखी डॉक्टर के छै, देखी। की हमर पाइ देलही? की भेलो? कहिया देबही पैसा? अरे बाप रे बाप, ई तऽ एहि सबके प्लान है। झूठ है ना? ई झूठ है ना? झूठ तऽ छै, लेकिन कनि सोचही, कहूँ ओरिजिनल में रहितो तऽ की दशा हेतो? तोरा के पाइ देतो? के तोरा बाबू के जान केना बचतो? बाप रे बाप, हमरा तऽ होश उड़ि गेल छै। एहना मजाक केलकै ये, हैं? मजाक नहि, सोचही, कहूँ जे सही में तोरा साथ ई घटना हेतो, सही में तोरा बाबू के ठोकर लागि गेल रहितो तऽ के पाइ देतो तोरा? कनि सोच। तऽ अहाँ सोच सोच। सच कथी, अहाँके दोसर मजाक नहि भेल क्या? एहन मजाक आ कहूँ हमर होशे उड़ि जायत, जान चलि जायत तऽ दितियै अहाँ? होश नहि, सुन मंगरुआ। हैं? जकर जकर पाइ रखने छीही से दऽ दही, ईमानदार बन। इज्जत बनबै लए लोक के कै साल लागि जाइ छै, लेकिन बिगाड़ै लए बुझलिही कनियो टाइम नहि लगै छै। 5 मिनट के अंदर में तोहर जे छै से मान सम्मान खत्म भऽ जेतौ। आइ जे तू सबके पाइ रखने रहिती तऽ 10 दोकान तू गेलही, कोई पाइ देलकौ? किया नहि देलकौ? कियाकि तोहर जे छौ साख नीक नहि छौ, जकर खाइ छी तकरा दै नहि छी। तेँ आइ से कान पकड़ जे कहियो एहन घटना घट करबे आ जकर जकर पाइ रखने छी सबके पाइ वापस कऽ दही। बात तऽ सही कहै छियै जे पी भाई, आइ दिन से हम कान पकड़े छी, एहन काम नहि करब। आ सब दर्शक लोकनि से कहऽ चाहबै, हे इमेज बनवे में लोग के बाल पक जाए है, फिर भी नहीं बन पावे है। अब ओकरा बिगाड़े में मिनटो नहीं लगे है, सेकेंडो नहीं लगे है। तै दुआरे अपन ईमान धर्म के बचा के राखू, एहन व्यवस्था बना के राखू कि कहियो 10,000 की लाखों लाख रुपया दिला लोग तैयार भ जाए। की जेपी भाई? हाँ, चल कोई नहीं दे चैनल लोग सब्सक्राइब कर लेते। आ हे, जखन हमरा सबके परफॉर्मेंस अच्छा लगैया, कॉमेडी अच्छा लगैया, तो हमर जेपी कॉमेडी के लाइक, सब्सक्राइब आ शेयर केनाइ नहि भूलब। ता तक लेल जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।